गुड मॉर्निंग सचिव जी। Good morning Mithila. सचिव जी, आइ तऽ जी चाह पर चर्चा जे छै हमर सबके चलि रहल है जी समझिया मिथिलामे। तऽ सबसे बेसी एखन हमरा लगैए कि चर्चा छै, एक तऽ मौसमके जे मार भेलैए, जी बहुत बहुत तबाही भेलै, ठनकासँ बहुत लोकके मौत भेलैए आ किसान सब बहुत एकदम गेहूँके फसल कटल पानिमे बहि रहल है, ई सब बड़ा दुखद दृश्य छै। तऽ ओ सरकार लग हमसब मजबूतीसँ बात राखबै, सब राखि रहल छै। जी लेकिन इएह बीचमे पीएम मोदीके मिथिला दौराके लऽ कऽ सबसँ अधिक चर्चा छै। जी जी जे पीएम जखन आबै छै तऽ किछु प्रतीकात्मक हुनकर ई होइ छै, ओकर दूर तक असरके कोशिश होइ छै। निश्चित रूपसँ। तऽ की लगैए अहाँके पीएम मोदीके कार्यक्रम की छै, कनि विस्तारसँ दर्शकके बतैयौ। एक्चुअली पंचायती राज जे दिवस होइ छै ओ 24, प्रत्येक वर्ष 24 अप्रैलके मनायल जाइ छै। ओहि अवसर पर जे छै से प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जहियासँ पीएम छथि, ओ प्राय हुनकर हर साल जे छै से अलग अलग स्टेटमे कोनो जगह चुनिके ओहि अवसर पर एकटा कार्यक्रम करै छथिन। जे ओ जेना एहि बेर कार्यक्रम मिथिलामे भऽ रहल छै, झंझारपुरके लोहना उत्तरी पंचायतमे भऽ रहल छै। ओ बात लोहना उत्तरी पंचायत, ओतऽसँ ओ किछु ने किछु जे संदेश देथिन, जे किछु ने किछु जे काज करथिन, ओ पूरा देश भरिके लेल हेतै। आ स्वाभाविक रूपसँ सर, जे अखन जे ई पानि बरसात भेलैए, ओहिमे ओहिठामके जे अपना सब के किसान सब बहुत बेसी प्रभावित भेल छथि, तऽ हुनका सबके एहिमे उम्मीद छनि जे प्रधानमंत्री औता तऽ हुनको सबके किछु जे छै से एहि संकटसँ उबरबामे मदद भेटतनि। स्वाभाविक छै, स्वाभाविक छै, लेकिन मेन पंचायती राज दिवस पर जो कार्यक्रम जे ओ मिथिलाके चुनला अबरी, एकरो पीछू किछु योजना हेतै। जी जी कियाकि कोनो कोनो योजना जे छै प्रधानमंत्री जी कोनो, जेना झारखण्डसँ किछु शुरू भेलै, जेना बिरसा मुण्डा पर शुरू भेलै तऽ ओ जनजाति गौरव दिवस तऽ झारखण्डसँ बिरसा मुण्डाके गाँवसँ शुरू भेलै, एहने कि छत्तीसगढ़सँ शुरू भेलै। तऽ बिहारसँ पंचायती राजमे ई सही छै कि बिहारमे कहियो पंचायती राज बहुत मजबूत रहै। आ मिथिलाके चुनल गेलै अबरी, तऽ ओकर सियासी मतलब सेहो हेतै। निश्चित रूपसँ हेतै। आ एखन चूँकि एकरा चुनावी वर्ष छियै, बिहार विधानसभा चुनाव जे छै से होमयवला अछि 5-6 महीनामे, तऽ एहिसँ जोड़िके देखल जा रहल छै। बहुत रोज रास लोकके एकर आकलन कऽ रहल छथिन एखनेसँ जे प्रधानमंत्री जे औता एहि परमे ओहिसँ जे छै से की की लाभ होमय जा रहल छै सत्ताधारी दलके, एनडीए गठबंधनके। अच्छा, तऽ अहाँ एकरा पॉलिटिकली केना देख रहल छी? पॉलिटिकली महत्व तऽ छैहे एकर। चूँकि चुनावी वर्ष छै तऽ निश्चित रूपसँ जे छै से ओकर प्रभाव पॉलिटिकली हेतै। ओ जे जदयू आओर भाजपा ओ ई प्रयासमे रहतै जे प्रधानमंत्रीके जे कार्यक्रम छै ओकरा जे छै से हम वोट दिस केना कन्वर्ट कऽ सकी, से तऽ रहबे करतै। अच्छा, हमरा लगैए कि मिथिलाके जे सम्पूर्ण मिथिला जे अलग राज्यके जे बात भऽ रहल है, ओहि हिसाबसँ जँ देखियौ तऽ मिथिला क्षेत्रमे 70-80 सीट आबैए। जी जी 40 तऽ एकदम मिथिलाके एकदम एकदम केंद्रीय सीट छै। तऽ मानि लिअ 40 विधानसभा पर जँ प्रधानमंत्री जीके कार्यक्रम छै तऽ निश्चित तौर पर पूरा मिथिलाके लोग एतै एहिठाम, संगठन सब जगहके लोग आनतै, तऽ 40 विधानसभा पर एकर असर हमरा लगैए कि पड़ि सकैए। आ प्रधानमंत्री जी जखन औता तऽ तखन कोनो हल्लुक बात तऽ हेतै नहि, किछु पैघ योजना सबके चर्चा हेतै। निश्चित रूपसँ। आ मिथिला राज्यके आंदोलन जे छै के बात तऽ बहुत पहिलेसँ भऽ रहल छै। जहन बिहार ई संयुक्त छलैए, बंगाल सङ्गे छलियै, बंगालसँ अलग भऽ के बिहार, उड़ीसा भेलै, तऽ ओहि समयमे ई छलैए जे बिहार एकर टैक्स कलेक्शनके रूपमे रहतै आ एहिमे जे 3 टा अथी छै, मिथिला, भोजपुर आ मगध के टैक्स अथी करतै आ भविष्यमे जे छै से ओकरा राज्यके दर्जा देल जेतै। लेकिन झारखण्ड तऽ बनि गेलै, मिथिलाके जे छै से एखनो तक जे छै से कोनो अथी नहि भेलैए। जेकि बहुत रास लोकके मानब छनि जे क्षेत्रीय अस्मिता जे मिथिलाके जे एकटा अपन सांस्कृतिक पहचान छै, भाषाई पहचान छै, ओहि आधार पर एकटा राज्यके निर्माण होना चाही। तऽ एकर मतलब कतहु हवामे मिथिलाके अलग राज्यके बात छै? जी, निश्चित रूपसँ छै। आ हवामे नहि छै, बल्कि हम तऽ कहबै जे जमीन पर छै बात। ओ ओ बहुत अखन असरदार नहि भेलैए, लेकिन चूँकि जमीन पर छै तऽ आइ ने काल्हि असरदार हेबे करतै। अच्छा, मतलब फिजा में हमर हवा से मतलब रहे हमर कि फिजा में मिथिला अलग जी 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 मिथिला के बात छै। दोसर एकटा मोनमे बात रहै सोचू जी कि मिथिला के धिया छथि सिया जी, हमर सबक गौरव छथि सिया जी। जी बिल्कुल। माँ मैथिली के नाम से मिथिला अछि। जी। आ हुनकर जन्मस्थान प्रभु राम के मिथिला के दामाद छथि, हुनकर तऽ मंदिर के सब चीज भऽ गेलै, श्री राम जन्मस्थान के सब चीज भऽ गेलै, सनातन समाज ले बड़ गौरव के बात। लेकिन मिथिला के धिया, मिथिला के गौरव माँ जानकी के मंदिर के एखन तक जे छै नहि भेलै, जखन कि बिना सिया के राम केहन। बिल्कुल, बिना सिया के राम पूर्ण छथि। आ एकर तऽ निर्माण हेबाक चाही, सङ्गे सङ्गे हेबाक चाही, ओसभ विलम्ब भेल हँ। जहन कि एतऽ ओतऽ विवाद छलैए, एतऽ कोनो विवाद नहि छै। आ हमसभ जे छै 4-5 साल पहिले एकटा स्टोरी केने रही, तऽ ओहिमे पुनौरा धाम जतऽ हुनकर जन्मस्थली छनि सियाके, जतऽ प्राकट्य स्थल जी, तऽ ओहिठामके जे अगल बगलके जे मुस्लिम समाजके लोक छथिन ओहो चाहै छथिन जे एतऽ मन्दिर बने, चूँकि पैघ मन्दिर बनतै, पर्यटनके विकास हेतै, तऽ समाजके ओहिसँ लाभ होइ छै ने, तऽ ओ चाहे हिन्दू होइ कि मुसलमान होइ, सबके लाभ होइ छै। तऽ एकरा पर हमर सबके जे छै अभियान अहाँके अखबार तरफ से समदिया मिथिला से ई अभियान तेज हेतै कि? निश्चित रूप से तेज हेतै। आ हम जे छै से कहऽ चाहबनि अपन अखबारके माध्यमसँ सेहो हमसभ ई जे छै से मुद्दा बेर बेर उठेबै जे अखन जे छै से 6 मईके जानकी नवमी होइके हेतै, तऽ प्रत्येक मैथिल जे छै से अपन अपन घरमे